देख रहल छी दोकान। एखन रातिके बाजि रहल छै 12, 12 नहि 12:15, 12:15। आओर काल्हि छठि छै, सँझुका अर्घ, ताहि दुआरे एतऽ मतलब कारीगर सब एखन छथि जे बना रहल छथि मिठाइ तिठाइ, ताहि दुआरे दोकान खुजल छै एखन। किएकि काल्हिखन आइयो छलियै बहुत जादा भीड़, आओर काल्हिखन सेहो बहुत जादा भीड़ रहतै। आओर ई दोकान जे अहाँ देख रहल छी ने स्वाद, ई हमर अपने भैयारिएके छनि दोकान। आओर ई रहिका चौक देखले, रहिका चौक, रहिका चौकसँ मधुबनी जे जाइ छी ने तऽ कनिके आगाँ एबै तऽ अहाँके ई दोकान भेटत स्वाद, ठीक छै। आओर एकटा लोकेशन हम अहाँके आओर देखबै छी जे सामने देखियौ दोकान छै वस्त्र निकेतन, सामने देखाइत हैत, ओहिके ठीक सामनेमे ई छै स्वाद। आओर ई सब छथि सामने दोकान। आओर चलू आब लऽ चलै छी अहाँके अन्दर। देखियौ किछु मिठाइ छै राखल, स्टॉकमे बनल छै, लड्डू होइए। आओर प्रतिष्ठित सब भैया बैसल छथि सबगोटा। आओर सामानके स्टॉक देखियौ हैया छै। आओर अन्दरमे बनि रहल छै किछु सामान जे कारीगर सब चालू छै छठिके उपलक्ष्यमे सबटा छै। देखियौ ई सब बनि रहल छै, बस रसमे डूबि कऽ निकलतै ताहि लए राखल छै। आइटममे देखियौ की सब छै एखन। हैया चमचम छै, पेड़ा एखन स्टॉकमे छै, खोआ छै, लड्डू सेहो छै, लड्डू आओर किछु लड्डू बनि रहल छै, आओर मिठाइयो बनि रहल छै, गुलाब जामुन वगैरह सब बनि रहल छै। तैँ एखन खाली छै, आइ पूरा भरल रहै। आओर छठिमे पूरा एखन जे छलैए जे खाय पियैवला रहै कस्टमर, जे लऽ जायवला रहै, खरना छलैए ओहिमे एखन लऽ गेलै। आओर बात बनि रहल छै, हँ लालमोहन बनि रहल छै ने, लालमोहन देखियौ सब भिड़ल छै लालमोहन बनबैमे। काल्हिके तैयारी सबटा चलि रहल छै। मालिक अपने छथि। हैया एते बनलै या एते बचल छै, एखन सब गोलिया गोलिया कऽ शुरू हेतै। देखिए हैया गैस पर चढ़लै, बुनिया एते छना कऽ राखल छै, वएह ओ छै बुनिया, हैया छनायल छै लड्डू लए। देखियौ चढ़ि गेलै, आब गैस पर चढ़लै। एखन से 4 बजे भोर तक हेतै। हाँ असली असली मुँह नहि ले, मुँह मुँह केना नहि, मालिक के मुँह नहि हेतै तऽ केना तस्वीर लेने है भैया है। हैं? तस्वीरो लेबे नहीं। देखियौ भैया, हाँ एकरा पहिले दऽ दऽ लोहियामे, छानू ओकरा, तकर बाद हमसब आयब फेरो। हाँ हाँ गरम हेतै तकर बाद। उम्हर चार्जमे लगेलियै जे छै ने, केकके सेहो ऑर्डर लेल जाइ छै। केक तेक सबटा भेटत। देखियौ नीचा समोसाके ओ मसाला राखल छै आओर केक, केकके व्यवस्था सेहो छै। अहाँ केक ऑर्डर दियौ, अपना पसन्दसँ बनवाउ, जे छै सबटा चीजके व्यवस्था छै। बाँकी हमर देखे रहल छियै आओर बाँकी बनि रहल छै। बनल रहियौ ब्लॉगमे। लोगो रोड पर आयब तऽ मेन बोर्डमे अहाँके देखा जाती, बस अन्दर आबि जायब, एक नम्बर मिठाइ सब भेटत। तऽ बनल रहू ब्लॉगमे। आओर एखन तऽ रातिमे बनि रहल छै, आओर काल्हिखन जे मिठाइ सब पूरा एहिमे लगतै ने तऽ ओहोके देखायब कि कोन कोन मिठाइ सब एहिमे लागल छै एखन आओर स्टॉकमे छै। जे अहाँ सबके सुविधा हैत लेबऽमे, बोर्ड पर मोबाइल नंबर छै, मोबाइल नंबर पर अहाँ ऑर्डर सेहो करबै आओर एहिमे होम डिलीवरी सेहो हैत, घर पर सेहो पहुँचा देल जायत जतऽके एड्रेस हैत ओतऽ। देखियौ मालिक सहित सब भिड़ल छथि बनबऽमे, आधा हुआ पड़लै। सत्यम सत्यम, एक रंग गोली हेबाक चाही, गोली में कनिको अंतर नहीं। ओ गुण अही में। हमरा में तऽ अछि। जल्दी ज्वाइन कऽ लिअ। सिखेलहुँ से सिखेलहुँ तऽ ओ गुरु दक्षिणा छै भाय, आउ ओ चीज हेबाक चाही। आओ आशीष दियौ, अपन आशीष भाई। स्टॉक छै। हाँ ई होइया दिनमे आबि गेल छी। होइया भरि राति दोकान खुजल छलैया, लेकिन हमसब भरि राति नहि छलहुँ हेँ। आओर देखियौ स्टॉक देखियौ, होइया खाजा और डॉट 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 डॉट, नाम बुझल तऽ कहि देबै कमेंटमे। अवेलेबल छै एहिठाम मिठाइ सब। देखियौ काल्हि रातिमे नहि छलैया एतऽ खाली देखै लए। देखियौ काल्हि रातिमे हम देखेने हैब, एहिमे देखने हेबै कि पूरा भरल छलैया, आइ खाली भऽ गेलै। एहिठाम छै आगू स्टॉक सेहो छै। आब चलू, आ लड्डू बनि रहल छै देखियौ। बना रहल छथि स्टॉप। ई काल्हि रातिके सब ताजा एकदम छै सामान, देखै छियै ने। आ ई भेल अहाँके बेसनके लड्डू, बेसनके लड्डू भेलै। बना रहल छथि। ई देखियौ, एहिठाम मोबाइल नंबर सब सबटा लिखल है। देखियौ, केवल 30 मिनटमे होम डिलीवरी एहिठाम सेहो होइ छै। अहाँ फोन कऽ दियौ, नंबर अइ तऽ फोन कऽ दियौ, एड्रेस अपन बता दियौ, हुनका घर पर पहुँच जायत अहाँके सामान। नंबर देखियौ, नंबर अहाँ सब नोट कऽ लेब, हम जूम कऽ कऽ देखा देलहुँ हेँ। स्वाद ई रहिका चौक पर छै, मधुबनी रोड, आओर सबटा देखाइ देलहुँ हेँ। अहाँ सबके ऑनलाइन ऑर्डर करैके हेतै, ओहो व्यवस्था छै। आओर आइ पाबनि छै तऽ हम एखन ब्लॉग पोस्ट करबै, देख कऽ जिनका जिनका अगर ऑर्डर करबाक हैत अपन ऑर्डर कऽ लेब। मोबाइल नंबर ऊपरमे देखा देलहुँ हेँ, तऽ मोबाइल नंबर अइ, दुनू मोबाइल नंबर अइ, दुनू चालू अइ। कोनो पर कॉल कऽ कऽ डायरेक्ट बात कऽ कऽ अपन एड्रेस बता कऽ ऑर्डर कऽ लेब।